जय माँ भगवती। सब गोटेके जे छै से जुड़ शीतलके अशेष शुभकामना। आइ जे छै से जुड़ शीतलके अवसर पर माँ भगवती कालीके जे छै से दही चीनीके पूरीसँ भोग लगायल गेलनि। ऊपरसँ जे छै से रसगुल्ला सेहो एहिसँ भोग लगायल गेल छनि। देख सकै छियै अहाँ सबके, देखियौ। जय माँ भगवती। माँ काली छथिन। देखियौ, देखाबै छी आओर सब। एतऽ जे छै से साइडमे आओर देवता सब छथिन, से छथिन। आ आजुक दिन जे छै से घटदान कहल जाइ छै, कलश दान कयल जाइ हइ, लेकिन आइ काल्हि तऽ छै ककरो किछु चीजके कमी नहि रहि गेलै, के लेत ओ। तऽ तेँ जे छै से भगवानो सबके स्टैंडर्ड बढ़ा देल गेलनि हँ। जे छै से एतऽ लोटाके कलश बना कऽ आ एहिमे जे छै से जौ, सत्तू, ओहिमे पाइ, सुपारी आदि आदि वस्तु सब, सत्तू, गुड़। देखियौ, जे छियै से हमर माँ छियै आ ई सब बेर जे छियै से भगवानके सत्तू, गुड़ आदि से अपन अथी करै छै। से छियै। इम्हर देखियौ, देखेबे केलहुँ हँ, माँ भगवती छथिन। जय माँ काली। देखियौ, एतऽ हिनका जे छै से सत्तू पड़ि रहल छनि। घटदानक विधि होइ छै एहिठाम। सब दिनसँ जे छै से आबि रहलैए ई जे देखियौ, आमक टिकोला सेहो आजुक दिन जे छै से प्रसिद्ध रहै छै। आ एक दिनसँ जे छै से लोक चटनी खाए लगतै आमके, से छियै। देखियौ, गुड़ भऽ गेलनि सबकिछु। कनि बैस जो। हँ, देखियौ, हमर माँ छियै। तऽ ई जे छै से सब बेर ई पूजा होइ छै। देखै छियै, आब एकरा उसरगबाक विध होइ छै आ तकर उपरान्त एकरा जे छै से किनको दऽ देल जेतनि, से छै। ठीक छै, हम फेर अहाँ सबके जे छै से अगिला वीडियोमे भेँट घाँट हैत। ताहिके लेल बाय बाय, जय माँ भगवती।